नहीं एले हमें पूछा कि चाय पीबै कि नहीं पीबै। यो कतऽ गेलियै? आ कथी कह, कथी कहै छियै? काम के अहाँके पता नहीं कि कते टाइम भरल छै से। आ बनाबै छी ने सब बनाबै काम छी, पड़ले है। बनाबै छी। कोनो काम पर ध्याने नहि रहैया, खाली एको गो काम करे नहि छियै, सब काम हमरे करऽ पड़े। आबै छी, नहि आबै छी। ए, जल्दी चाय लऽ के आउ, जादे बकवास नहीं करू। चाय मांगे छी। भाग मनाउ जे एहन मिल गेल, भाग मनाउ जे एहन मिल गेल। चाय में पलंग पर चाय मांगे छै, सबटा काम पड़ले छै। अखन हमरा नहाय के या हमरा जाके पूजा करे ले महादेव मंदिर में, खाली चाय बना दिया, एकरा चाय बना बना दी। अंगना घर पड़ले है, सब काम पड़ले है, तब ने चाय बनेबे, काम करे ए, तब ने। बड़का पहाड़ तोड़ लै छी, दिन तऽ भाषण कर लागै छी। एगो चाय बना पानी लगैया, हम घर का काम करै छी, पड़ले छै काम काज। जल्दी लऽ के आउ। सुतल रहो महारानी जकाँ पलंगनी तरू ने। तो करो के तऽ कथी? क्षमा के हम तऽ कथी करै छी, हम काम कऽ देब की? हे कहै छी मौगिया बा नहि कहू हमरा। नहि तऽ की कऽ लेबै से? नहि नहि आबै ही चाय, रुकू। कहलकै जे लिअ चाय। आ जा बम का नहीं बुझला ना, दहिया चाय मुंह पर फेंक देबो। बमकै छियै कहाँ दुने बमकै छियै? काम के नहीं काज के दुश्मन अनाज की, खाली खाइ ला तऽ चाय ठकिया का। सबटा काम पड़ले है, एते कपड़ा खींचे ले पड़ल है, एते धान से लाबे ले पड़ल है, आ बैठल बैठल आलुओ के ने बना के रख दे है। सब पहिना काम कर आलू दिए। पड़ल रहते गे। तो चल ना जा दिल्ली बम्बे कमाई, हम सब काम कर हमरा भगवान एहिना बनौने, हम दिल्ली बम्बे कतऽ जायब? लेके जाइ छै हम जैसन छै ने घर में जरल छै, ऐसे मगे हवा से हमरा बियाह भ गेल। सबके घर वाला के देखै छी कहाँ कहाँ दिल्ली बम्बई रहै छै, हमर घर वाला केहन मगे हवा भ गेलै, केहन भ गेलै करम चरुआ, केहन भ गेलै की जाने गेलियै। घर के काम सिंघार पेटार करला तऽ सबसे आगे, आरो कोई कामे नहीं सुझाइ छै। कतौ खेतिए सब में जैते, केकरो अत्ता कामो करे जैते तऽ दूगो तीन गो रुपैया दिते, कुछ 50 100 गो रुपैया दिते, दूगो गो रुपैया कमाई के एकरा अथी नहीं छै। अब जा छै बर्तन माजि लेबै, अंगना तऽ बहारे लेलियै, हमरा नहाइयो के है आ कनि पूजो। बड काम कऽ के सब कान पकड़ के उखाड़ लेब। काम करै छ काम, काम काम जादे कर दे छथिन। मन कथी भऽ गेलै अहाँके? कथी बड़बड़ करै छी? काम कर के कथी काम काम करै छी? एकटा हम काम तऽ करै छी, काम हम नहि करै करै छी। छियै ने, हमरा नहाइयो के है, पवित्र होय के है, सरस्वती बाबा के पूजा करे के है, महादेव माता के पूजा करे के है, हमरा कम काम बाकी है? हमरा अखन कतऽ कतऽ ने जाय पड़त। आ गोबर गोबर नहि पटबै? हाँ जाओ, अरे जाओ, अंगने सब घर में काम। करैत रही हम। हाँ जाओ करू। हम बर्तन माजि दै छी। आ नीक जकाँ बर्तन माजि जाओ, काल्हि मजले रहे तऽ नहि छूटल रहे ओहि समय की। बड़ नीक से माजि दै छी, बड़ नीक से, कते चमकै है बर्तन। बड़ चमकै छै, कते सस्पेन लगा देने छै, कते कते करिया छै तावा। तावा जे है तावा लात लके एड़ी लके रगड़ रगड़ माजल जो गेलै। माँ के एड़ी से मजलियै यो? हाँ। हे भगवान, केहन भऽ गेलै समझ में नहि आबै छै, तावा के कहीं लात से लोक मजल कैया। जे है- जरूरत तोरा से तऽ आ जे है से काम हमरा बर्तन खराब माजि देबै। लगैया। एकटा काम करू, आइ सब घर के काम खाना दाना हम अपने बनाए, अहाँ बाहर के काम करू, बुझली? कलिया बनाओ। ई जब ई लात लकै तावा के माइज दै छै तऽ रोटियो होतै तऽ ओहिमे एते मोट के सटल रहै है आ लात लऽ के रगड़ै छै तब ने ओ छूटै है। बर्तन धो के कते लात मारै छै से। हे भगवान, हम जाइ छियै गोबर पाथर। जाओ, आइ सब खाना अपने बनाब। ई केना बनबैत होतै बुझाइ छै हम कि जाइ केना छी। चाउरो सब पहिले धोइत होतै लगा दैत हम होतै। जाइ छियै गोबर पाथि लै छी। हाँ जाओ। केहन भऽ गेलै करम करबा नहि जानी, देखी तऽ एक तावा के लात लऽ कऽ मजलकै हन एहि पर के हम रोटी केना खबै? एकरा हम हटा दे, हम माइ देने रहे दू दू गो तावा शादी में, उहे एकटा निकालि लेबै। एहि जो है चावल नहि फटकैत होतै, तरकारी सब नहि धोइत होतै, तब कहे हम रातिमे कि तरकारी केला खींच खींच लगाई तऽ एनते लगा दैत होई। ठीके कहै छै कि हराम के खाना नहीं खाए के चाही। ऐसे हम घर के अपने काम करबै, एकरा बाहर के करे लगतै। गे माय के, कहाँ चलि गेलै? हमरा तऽ खानो नहि बनबल आबै छै, केना हम खाना बनबै? कथी पहिले देबै सन तरकारी में सेहो नहि हमरा बुझाइ छै, कथी दिए कथी नहि। बेकारो हम भगा दिले, भूखो लागल है नहीं, हमरा से बनबऽ पार लगतै। एते तभिए बनेतै तभिए हम खेबै। की करऽ लगलै एते देर से? पूरा गोबर ठोकऽ लगलै कि की करऽ लगलै? ककरो से बतियाए लगलै? छेबो करे बड गप्पी आदमी ना, बुझाइ छै ककरो से बतियाइते हेतै। हमरा भूखो लागल, कुछ रोटियो नहि बनबल आबैया जे हम बना कऽ खा लेती रह। ओते हम बैठे छियै, एतै तहने जेबै। आब आ गेली? गोबर पाथि लेलियै हन आ खाना बनेलियै। हे सुनू ने, अहाँ बड नीक आदमी छी, बुझली ना? कहलनि कि जे हमरा कनि अहाँके हाथके खाना ना बड़ अच्छा लगै छै, तऽ अहें बनाउ खाना। हम बनेली? हाँ। अहाँ नहि बनाउ। कहै है जे लवका कनिया रहै ने घर में, हाँ। तब जे खाना बनबै तऽ हाथ टाइट भऽ जाइ है। ठीक है, हाँ, बेटा। तऽ भने लूज रहतै ने, नीक रहतै। हाँ। आ बैठू, हम छी, हम सब बनेबै। अहाँ बना लेबै सब? हम सब बना के अहाँके खुआब। खेसारी के साग बना देब, आलू के चटनी बना देब। अरे वाह। आ बिरिया आलू के तरकारी बड़ सुंदर लगे है। हमर बाबुओ जे कहने छलै कि मेहमान के हाथ के खाना बड़ नीक लागै छै, बुझली? ताहि दुआरे कहली कि आ अहाँ बाबू बना। खेने है ने? एहिठाम बैठा खेने रहियै। हम गेलियै बनबै ला, हम कहलियै भगवान केना बनी, अहाँ हमर हाथ के खेबै कि नहि खेबै, ताहि लागी छोड़ि देलियै। जा बनाबू। हाँ, केहन हमर कनिया बड़ नीक, कते नीक देखी। अच्छा बना दै छी। चूल्ही चूल्ही नहि पहिले पड़ले छै। चूल्हा नहि पकै छलैया, हमरा नहि बुझल छलै। नीप दै बनी छी, नीप दै छी। आइ से हम अहाँके कुछो नहि कहब, बुझली? आ ठीक छै, बैठू, अहाँ नहि करू। आ चूल्हा ही निपै छी गे कनिया। हमरा तऽ बनाबी नहि अबै छै, तब करिए करबै। अरे कतऽ नहि जायब। नहि घरेमे जाइ छी। रहब। हम कतऽ जाइ छी? बाहर जेबै, बाड़ी मे काँच गजि जाइ छै, हमरा कहब। ठीक छै, अहाँ कुछो नहि करू, हम करै छी। आइयो कपड़ो में हाथी लागि गेल। हमरा लगतै तऽ की हेतै? किछो नहि हेतै। अहाँके लगतै तऽ बाप रे, हमरा रहल नहि जाय। अहाँके देहमे दाग नहि लगैके चाही, आ लागि जेतै तऽ हमरा लोक की कहत? दूगो बात कहत जे अरे। लड़की केहन छौ, घरवाली काज करै छौ, तऽ हम किया कऽ देबै काज से? आ हम हम जहाँ अपने सब कऽ लेबै। कहा ए सुन ना। हम जहाँ से बात बात में कनी गुस्सा जाइ छी यहाँ पर, तो ओकरा बुरा नहीं मानब की? एगो बात कहै छी। हाँ। अहाँ जे स्टोव फोटर लगेने छियै, मन कते नीक लागै छै अहाँके। नीक लागै छै आब ने? जकरा हम काम करऽ देबै? नहि। हमरा 10 गो लोग गारि पड़त ने, हम करबियै हम काम? करू। अहाँ सुतू ने, सुति रहू, हम उठा दे, खाना बना लेबै ने तऽ हम उठा के खुआ देब। अच्छा ठीक है। सुति रहू, सुति रहू। तब जल्दी बनाबै तब ने, हमरा भूख लागल आ छै। ठीक छै, मेला देखऽ जेबै अपना सब। हाँ, आइ खाना बना लेब तऽ चलब सामने मेला देखे। भऽ गेल, भऽ गेल, बना दै छी। अब निपा गेल? कते निपै छियै? आ भऽ गेल, नीप लेलियै, आ भनसा बना दै छी। हाँ, आलू के बनायब अच्छा से सब्जी, बुझली? अहाँ सुति रहू, सुति रहू, जाउ। ठीक छै, हम जाउ, जाइ छी। अहाँ सुति रहू। अहाँ केना काम करबै? कनिया काम करतै, लोक हमरा की कहत? समाज हमरा की कहत? सर हमरा की कहत? बड़ ना कह ना कटि जायत हमर। आब जाइ छी हम, बड़ नीकसँ तरकारी साग बना दै छियै आ उठा कऽ खुआ देबै।